बातचीत के सुझाव देलकै, बहुत खुश लागल। और एहने हम सब चाहे छी कि काम काज करे लागी हम सब तो बार बार आज किछो नहीं समझबू, फिर भी हमरा सबके साथ सपोर्ट चाही। और हमरा के साथ सपोर्ट में अगर हम अहाँ सब के अगर पछाड़ी पछाड़ी लावे तो हम सब ई पानी के तो पानी पहाड़ के भी काट काम सब एहि दहेज के लाइन में खड़ा कर देबै। ई अपने सबके विश्वास दिलाबै छी। कैलाकि तो दहेज नाम के एकटा बीमारी एहि पूरा नेपाल में फैल गेल छै, जे हमरा अहाँके समाज में हर घर में देखे के मिलत ई बीमारी। एक कोई के दुख में की कहबै, हर घर में बीमारी है। अगर अपने आप नहीं बदलबै तो कहियो भी नहीं बदल सकबी केकरो। आई हम अहाँ कहबै ए उ लेते दहेज, उ नहीं दहेज हम नहीं लू, से सोच कभियो भी नहीं राखू मन में। अपन पाली अबे तो दहेज वाले छी, दोसर के पाली अबे तो दहेज बंद करू, ई कभियो भी सोच नहीं राखू। अपने से शुरू करू कभी दोसर देखते तो करते। ई लोभ लालच नहीं राखू मन में, कमाओ खटाओ और हिम्मत से जे चीज लेके चलू। अहाँ के गाड़िए के अगर लालसा है गाड़ी के चढ़ा के तो कमा के खटा के बाबू माई के दियो और किन के कहियो किन दिया। देखियो गाड़ी पर चढ़ाने में कतेक मजा है। अगर दू दिन तेलो नहीं रहते गाड़ी घर में धर रहते तो लोग और उठा नहीं सके कि तू दहेजुआ गाड़ी पर चढ़े छे। लेकिन एक समाज में की भऽ रहल छै, शौक से तो गाड़ी लऽ ले है, लेकिन 1 महीना 2 महीना के बाद में गोर लगा ढोआ रहे छै तो तेल भरे है और गोर लगा ढोआ सैठ गेल तो गाड़ी नमसारी नहीं करबे तेल के दूर के बाद नमसारी तो कते के नहीं हो। तो तेल तेल समस्या सब बहुत है। एहि दुआरे अपना बल पर अपना पैर पर खड़ा हो और दहेज बंद करू और दहेज लेने के बारे में सोचबो नहीं करू। अगर सोचे छी तो अहाँ से बुरा कोई नहीं। तो इस समाज में सबसे बड़का दहेज मुक्त के कीड़ा है। कहे तो एंटी वायरस से कहै छै से वायरस फैल गेल छै। एहि दुआरे एतबे कहैत हम अपन दू शब्द अहिया रखै छी। किछु गलती भऽ गेल एहि कार्यक्रम में और राहत विवरण में और हमरा एहि वक्ता में तो सम्पूर्ण एहि ग्रामवासी से और हमरा एहि संस्था के जते कार्यकर्ता है सबसे हम क्षमा प्रदान करैत अहिया अपन दू शब्द रखै छी। धन्यवाद।